नमस्कार, जानकी एफएम 106 मेगा हर्जक जानकी समाचार में अपने स्वागत है। अंजय से सुनल जाऊ समाचार। एखनुक मुख्य समाचार। नेपाल विद्युत प्राधिकरण द्वारा धनुषा के करीब 1.5 दर्जन सरकारी कार्यालय के लाइन काटल गेल। लेखा समिति द्वारा जनकपुर रेलवे सेवा तत्काल संचालन में लाबक लेल संबंधित निकाय के निर्देशन। जनकपुरक माछ बाजार लग जीप आ ट्रैक्टर बीच ठक्कर, एक गोटे गंभीर घायल। पाकिस्तान में श्रृंखलाबद्ध विस्फोट, 7 गोटे के मृत्यु। समाचार विस्तार में। नेपाल विद्युत प्राधिकरण धनुषा में मात्र समय में विद्युत महसूल नहीं बुझावा वाला करीब 1.5 दर्जन सरकारी कार्यालय तथा निजी संघ संस्था के लाइन आई काटल गेल अछि। लाइन काटल गेल सरकारी कार्यालय सब में नेपाल रेलवे के 13,98,690, जनकपुर नगरपालिका के 3,64,160, अतिथि गृह के 3,93,828, जल उत्पन्न प्रकोप डिवीजन कार्यालय के 1,45,560, प्राथमिक शिक्षक तालीम केंद्र के 2,35,098, वन कार्यालय के 24,534, नेपाल स्काउट के 39,397, मटिहानी उप तफसील कार्यालय के 8,26,296, नेपाल टेलीकॉम रामानंद चौक शाखा के 1,20,750, सड़क डिवीजन कार्यालय मुजेलिया के 13,13,168 आ सड़क विभाग के 44,664 रुपया महसूल बुझावा के रहला से लाइन काटल गेल अछि। अहिना निजी संघ संस्था दिस मिथिलांचल एफएम के 2,93,000 विद्युत महसूल नहीं बुझौने कहत लाइन काटल गेल अछि। तहिना नीलम चलचित्र मंदिर, जानकी मसाला उद्योग, रानी मसाला उद्योग, जानकी डेयरी उद्योग, रघुपति सौ मिल, महावीर प्लास्टिक उद्योग, ओम चूड़ा मिल के लाइन सेहो काटल गेल अछि। एम्हर यूटीएल मोबाइल सेवा के 10,02,215 रुपया नहीं बुझौने कहत लाइन काटल गेल छल, मुदा ओ आई भुगतानी कयलाक बाद ओकर लाइन फेर से जोड़ल गेल अछि। ओम्हर मोहतरी में सेहो जिला अस्पताल जलेश्वर के 2, नगरपालिका के 2 आ कारागारक 2टा कार्यालय के लाइन काटल गेल अछि। जनकपुर विद्युत वितरण शाखाक प्रमुख राजीव सिंहक अनुसार दैनिक 4 से 5 लाख रकम उठि रहल जनकपुर शाखा में आई एके दिन में 14,17,533 रकम वसूली कयल गेल अछि। एखनो धनुषा से 33 करोड़ बाकी बक्यौता महसूल उठावा के बाकी रहल सेहो ओ जानकारी देलनि। ओम्हर प्राधिकरण आई बक्यौता रकम नहीं बुझावा वाला सप्तरी, चितवन, पोखरा आ बांके सहितक जिला के सरकारी तथा निजी कार्यालय के सेहो विद्युत लाइन काटलक अछि। प्राधिकरण के कर्मचारी बक्यौता महसूल नहीं बुझावा वाला जिला विकास समिति के कार्यालय सप्तरी सहित विभिन्न 14 सरकारी कार्यालय के विद्युत लाइन काटि देने अछि। अहिना पोखरा के लोड लेक साइड स्थित रत्न मंदिर आ हिमागृह के विद्युत लाइन सेहो प्राधिकरण काट देलक अछि। ओम्हर चितवन आ बांके में सेहो विभिन्न सरकारी, अर्ध सरकारी तथा निजी कार्यालय सभक विद्युत लाइन काटऽ के क्रम जारी अछि। प्राधिकरण सोम दिन धरि बक्यौता महसूल नहि करऽ वाला सरकारी कार्यालय तथा व्यक्तिगत निवास के विद्युत लाइन काटऽ के जानकारी सहितक सार्वजनिक सूचना जारी केने छल। ओ समय मंगल दिन एक दिन थप कऽ बुध सँ महसूल नहि तिरऽ वाला के विद्युत लाइन काटऽ लागल अछि। सिंचाई मंत्री रघुवीर महासेठ के विमानस्थल से पहुंचाकर घुरि रहल जीप जनकपुरक माछ बाजार लग ठाढ़ रहल ट्रैक्टर में ठोकर मारलक अछि। ठोकर में जीप पर सवार एमाले धनुषा जिला सचिव गंभीर घायल भेल समाचार प्राप्त भेल अछि। विराटनगर सिंचाई कार्यालयक को 1 त 235 नंबरक जीप रोकि कऽ राखल अवस्था में रहल ज 1 त 2635 नंबरक ट्रैक्टर में ठोकर मारलक अछि। घायल जिला सचिव राज किशोर यादव के ट्रैक्टर पर राखल छड़ कोख में बोकायल जिला प्रहरी कार्यालय धनुषा जनौलक अछि। घायल सचिव यादव के जनकपुर अंचल अस्पताल में इलाज भऽ रहल पुलिस जनौलक अछि। जिला प्रहरी कार्यालय धनुषा आई अवैध मदिरा नष्ट कयलक अछि। नगर के विभिन्न क्षेत्र से पुलिसक चेक जांचक क्रम में 12टा गैलन में रहल 160 लीटर मदिरा पुलिस आई पत्रकार सम्मेलन क नष्ट केने धनुषा पुलिस जनौलक अछि। माओवादी उपाध्यक्ष मोहन वैद्य राष्ट्रीय सहमतिक सरकार बनक वातावरण बिना भेले प्रधानमंत्रीक राजीनामा उचित नहि रहल बतौलनि अछि। राष्ट्रीय सहमतिक सरकार बनक वातावरण बिना बनले प्रधानमंत्री राजीनामा देलनि तऽ माधव नेपाल नेतृत्वक सरकार राजीनामा देलाक बाद के स्थिति हैत हुनक कहब छलनि। चंदा थानी द्वारा लिखित कतल्याम खंडकाव्य तथा गौरी दाहाल द्वारा लिखित मुक्ति को क्यानभासमा नामक कविता संग्रह के आइ विमोचन करैत उपाध्यक्ष वैद्य शांति प्रक्रिया आ संविधान लेखन के संग संगे ल जायक ऊपर जोर देलनि। उपाध्यक्ष वैद्य राज्य संचालनक यंत्रे पुरान भेला के कारण अपन पार्टीक तरफ से रहल मंत्री कोनो काज करऽ नहि सक क जोकर जेहन भेल धारणा व्यक्त केने छथि। व्यवस्थापिका संसद अंतर्गत के सार्वजनिक लेखा समिति आवश्यक मरम्मत संहार क जनकपुर जयनगर रेलवे सेवा तत्काल संचालन में लाबक लेल संबंधित निकाय के निर्देशन देलक अछि। समिति के कार्यालय सिंहदरबार में आइ बैसल बैसार में भारत संग भेल समझौता तत्काल कार्यान्वयन करक निर्देशन देने सभापति रामकृष्ण यादव जानकारी देलनि। तहिना समिति रेलवे सेवा मरम्मत के लेल आवश्यक बजट तत्काल निकासा करक लेल अर्थ मंत्रालय के निर्देशन देलक अछि। सभापति यादव श्रम तथा यातायात व्यवस्था विभाग अंतर्गत के जनकपुर जयनगर रेलवे सेवा कंपनी के भौतिक योजना तथा निर्माण मंत्रालय अधीनक रेलवे विभाग में लाबक तैयारी सेहो शुरू करक निर्देशन देलक अछि। बैसार में अर्थ भौतिक योजना तथा निर्माण आ श्रम तथा यातायात व्यवस्था मंत्रालयक सचिव सहित के अधिकारी सब सहभागी छलथि। प्रधानमंत्री झलनाथ खनाल माओवादी के अध्यक्ष पुष्प कमल दाहाल प्रचंड सँ शांति प्रक्रिया में ब्रेक थ्रू कर आग्रह कयलनि अछि। आइ अपने निवास बालवाटार में भेल भेंट में प्रधानमंत्री खनाल अवरुद्ध शांति प्रक्रिया के आगू बढ़ाबऽ के विषय में ठोस निर्णय लेबऽ माओवादी अध्यक्ष प्रचंड सँ आग्रह केने छलथि। जवाब में प्रचंड शांति प्रक्रिया बारे अपने गंभीर रहल कहैत जल्दीए तीन दल के बैसार बैस कऽ निर्णय में पहुंच पड़त में जोर देलनि। भेंट में शांति प्रक्रिया के आगू बढ़ावा बारे काल्हि धरि में कोनो निर्णय में पहुंच विषय में विमर्श भेल थापा जानकारी देलनि। प्रधानमंत्री खनाल साउन 28 गते भीतर में शांति प्रक्रिया में ठोस प्रगति नहीं हैत त राजीनामा देबऽ के घोषणा क चुकल छथि। काल्हि किछु गिरावट आयल सोनक मूल्य आइ फेर सँ बढ़ल अछि। आइ सोनक प्रति तोला 50,500 में कारोबार भेल अछि। किछु हफ्ता सँ लगातार बढ़ि रहल सोनक भाव आइ सबसँ ऊंच अछि। अंतर्राष्ट्रीय शेयर बाजार में गिरावट अयलाक कारण सोनक भाव बढ़ल नेपाल सोन चांदी व्यवसाय संघक अध्यक्ष तेज रत्न साक्य बतौलनि। शेयर बाजार में सुधार नहि देखल गेल तऽ सोनक भाव और बढ़क संभावना अछि। भाव बढ़लाक कारणे बाजार में सोन के कारोबार शून्य के हाराहारी में पहुंचल साक्य बतौलनि अछि। रकम पारदर्शिता के मांग करैत धनुषाक बटेश्वर गाविस की स्थानीय वासी सब गाविस कार्यालय में तालाबंदी केने आइ 9 दिन बीतलाक बादो ताला खुज नहि सकल अछि। बटेश्वर गाविस के सचिव श्यामधर महतो व्यापक आर्थिक अनियमितता केने स्थानीय वासी सब आरोप लगबैत विगत साउन 17 गते सँ लगातार लगौने ताला एखनो धरि नहि खुजल अछि। आर्थिक वर्ष 2066-67 में गाविस में आयल बजट में सचिव महतो गाविस के किछु राजनीतिक दलक प्रतिनिधि सब संग मिलकऽ व्यापक रकम भ्रष्टाचार केने संगहि बजट पारदर्शी नहि केने आरोप ओ सब लगौलक अछि। पारदर्शी आ आर्थिक वर्ष 2068 में आयल बजट प्रत्येक वार्ड में उपभोक्ता समिति गठन क बजट विनियोजन नहि करऽ धरि तालाबंदी जारी रहत स्थानीय बासिन्दा सभक चेतावनी अछि। पांच सूत्रीय सहमति कार्यान्वयन अनुगमन विशेष समिति शांति प्रक्रिया में कोनो ठोस प्रगति नहि भेल बतौलक अछि। समिति आइ सेना समायोजन विशेष समिति अंतर्गत के सचिवालय के संयोजक बालनंद शर्मा संग विमर्श केने छल। शर्मा एखनो माओवादी के किछु नेता सबके सुरक्षार्थ खटल लड़ाकू आ ओकरा सब संग रहल 23 थान हथियार फिर्ता नहि भेल जानकारी देलनि। विमर्श में शर्मा पेश केने प्रगति विवरण अनुसार शांति प्रक्रिया में कोनो प्रगति नहि भेल पाओल गेल अनुगमन समितिक सदस्य रामजन्म चौधरी जानकारी देलनि। राष्ट्रपति डॉक्टर रामवरण यादव आ नेपाली कांग्रेसक सभापति सुशील कोइराला बीच आई भेंट वार्ता भेल छनि। राष्ट्रपति के भेंट कर 8 बजे शीतल निवास पहुंचल सभापति कोइराला साउन 28 गते प्रधानमंत्री झलनाथ खनाल राजीनामा देलाक बाद के अवस्था आ नया सरकार गठन सहित शांति प्रक्रिया के विषय में विमर्श करने स्रोत जनौलक अछि। भेंट में राष्ट्रपति यादव माओवादी सहित के सहभागिता में संहतीय सरकार गठन कर कांग्रेस के नेतृत्व करक लेल आगा बढ़ के बतौने शीतल निवास स्रोत जनौलक अछि। पाकिस्तानक पेशावर शहर में भेल श्रृंखलाबद्ध विस्फोट में पड़ि कम से कम 7 गोटे के मृत्यु भेल अछि। पहिल विस्फोट में कम से कम 4 गोटे के मृत्यु भेल पुलिस जनौलक अछि, जाहिमे एकटा 12 वर्षक बच्चा के सेहो मृत्यु भेल अछि। अहिना दोसर विस्फोट में पड़ि 2 गोट महिला के मृत्यु भेल अछि, जाहिमे सँ एक महिला आत्मघाती हमलावर रहल पाकिस्तानी संचार माध्यम सब जनौलक अछि। घायल विस्फोट शहर के पहिल विस्फोट शहर के लाहौर गेट में पुलिसक गाड़ी के लक्षित क कराओल गेल छल, जाहिमे कम से कम 14 गोटे घायल भेल समाचार प्राप्त भेल अछि। आब जनकपुरक तापक्रम। अखन जनकपुरक तापक्रम 32 डिग्री सेल्सियस अछि। अंत में पुनः एक बेर मुख्य समाचार। नेपाल विद्युत प्राधिकरण द्वारा धनुषा के करीब 1.5 दर्जन सरकारी कार्यालय के लाइन काटल गेल। लेखा समिति द्वारा जनकपुर रेलवे सेवा तत्काल संचालन में लाबक लेल संबंधित निकाय के निर्देशन। जनकपुरक माछ बाजार लग जीप आ ट्रैक्टर बीच ठक्कर, 1 गोटे गंभीर घायल। पाकिस्तान में श्रृंखलाबद्ध विस्फोट, 7 गोटे के मृत्यु। अखनुक समाचार अति सम्पन्न होइत अछि। पुनः समाचार ल उपस्थित हैब। नमस्कार। अरे भाई की सुनू, आजा हटकर सुनू, पल पल के खबर घर बैसल सुनू, जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात अहिसा सुनू, जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात अहिसा सुनू, सुनू सुनू। मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज।